हाल चाल पार्टनर? ठीक छै, कहिया एलै रौ? कहिया एलियै? एलियै बहुते दिन भए गेलै। तोरा देखा एली देरी। देखाय नहि, तोरा देखाय नहि दै छै एतेको। अच्छा देखाय बात की सब लेबै? बात टाइम कहै नहि छै छै हमरा। टाइम नहि छौ तोरा पास, सामान जे लेबै तोरा पास छेबे नहि केलौ। चल तू, कोई बात नहि, जाओ भगवान जय सरस्वती माता। हाँ चल, अथी दै, की कहै छै ओकरा, ओकरा अथी जे करै छै पूरी छाने आर छै जे दरबार मे, तेल दै, तेल दै, दै तेल दै, तेल दै, तेल दै रे। ए स्कूटर फस्कूटर दै ने जे दबी, यहाँ थ्री व्हीलर चलै छै एतऽ। और ये साबुन दै वाला। एके बोर बात की सब लेबै? सामान उठा ले अपना गड़बड़ छै तू ओतऽ नहि ना चोरे आर के छै सामान, हम लग जा रहल छौ सामान। नहीं नहीं, उधार नहीं होतो। उधार क्या ना उधार? तोरा पता छौ ने, कहने छियै जे दोपहर के उधार आइ से नहि पहिले दै छियै। उधार क्या गेलियो, पैसा दे देलियो भोर के साँझ के उधार देबो। नहीं, नहीं, आइ के दोपहर बाद- उधार नहीं, नहीं, दै आइ उधारी हमरा नहीं, उधार दे दही तब सामान। जाइ छौ लए के समझली, अब हेतौ तऽ बाद में दए देबो, नहीं तऽ नहियो। नहीं पैसा नहीं सामान। अरे तो- अरे चल दे दे। अरे छोड़ तो- छोड़ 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 छोड़, हाँ। सामान तू वहाँ छीन ले। और की? सामान तू छीन ले। और- सामान तू छीन ले। अच्छा रुक, हाँ तू सामान छीन ले। ए सामान तोर हम फाड़ सामान तोरे ने छीन, तोरे बाप दादा के ने छियो। देखै तोहर छी, बाप फाड़ के देबो, तू खराब करी। हमर बाप दादा के छी, तोर दादा के छी। तोरे बाप के छियौ। हमर बाप के नहीं छी तऽ ककरो बाप के छी, तोरे बाप के छौ। दिमाग नहीं खराब। देखै छी सामान तो तोरे फाड़ देख लियौ भाईजी, सामान वहाँ के सबटा फाड़ मन फूड़ देबो। मनमरू वाला काम हम कर मनमरू वाला काम करै छी हम तऽ। देखै छी छुइ देबो सामान के, दिमाग खराब करै छै। सामान अपन सामान चल अपन जो जो चल। जो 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 दिमाग तोरा खराब ऐसन गहकी आबि जेतै तऽ हमर माथा अथी तोरा अच्छा चल। जो हमरा दोसरो काम छै, जो जो भाग। नमस्कार करै छी अपने सबके, जतेक लोग मैथिली एक्सप्रेस चैनल देख रहल छै सबके प्रणाम, नमस्कार, जय मिथिला जय मैथिली। मैथिली एक्सप्रेस, और ठीक है? सबसे पहिले जतेक लोग छी हमर वीडियो देखै छी सबके बहुत बहुत धन्यवाद या। और मैथिली एक्सप्रेस चैनल के पूरा 51,000 सब्सक्राइबर पुर गेल या। जतेक के सब्सक्राइबर छियै सबका बहुत बहुत धन्यवाद। रतन चौधरी जी छियै जकर हिनकर गाना यूट्यूब पर आयल रहे बहुत ही बेहतरीन, जकर नाम रहिए कुछ काम करो ऐसा बेकार न जाए पैसा। ई गाना सब अहाँ सुनलियै हन और बहुत अच्छा प्यार दिलियै हन और पहली बार कॉमेडी के रूप में एलै हन। तऽ अहाँ सब जे छै से जे भी छै से, हाँ, और इएह कहत कुछ कहै लए चाहै छियै पब्लिक को अपना गाना के विषय में या कॉमेडी के विषय में? अच्छा एगो बात कहू, जे पहली बार कॉमेडी गा रहल छी, केहन टाइप के फील भेल, केहन अच्छा लागल? अच्छा लागल? अच्छा लागल। अच्छा लागल। आगे से करबै? करबै। आगे से भी करैत रहते। हिनकर गाना बहुत बढ़िया हिट भेलै, बहुत अच्छा सबके पसंद भेलै। चलू हम इएह लए कऽ हम सबसे पहिले एगो ई बात कहै लए चाहै छी, हम दुनू गोटा ई कहै लए चाहै छी, मैथिली एक्सप्रेस चैनलके जे सब्सक्राइब नहि केने छियै सबसे पहिले अहाँ सब्सक्राइब करू, घंटी के टन टन जे छै से ओकरा दबाउ, कियाकि जे भी चीज हम अगर अपलोड करै छी आइ या काल्हि या घंटा बाद कभी भी अपलोड करबै सबसे पहिले अहाँके मैसेज चलि जायत। और हमर यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करना नहीं भूलू भाई, जल्दी ओकरा सब्सक्राइब करू। अपन दोस्त अपन यार और अहाँ सब हमर भगवान स्वरूप छियै, अहीं सबके कृपासँ हमर यूट्यूब चलि रहल छै। इएह साथ कहै लए चाहै छी मैथिली एक्सप्रेस चैनल को सब्सक्राइब जरूर करू। कथी करू? कथी सब्सक्राइब? कथी सब्सक्राइब? हाँ हिनकर कहैके मतलब छै सब्सक्राइब करू, अहाँ गलत नहीं सोचू, करू। हिनकर मतलब छै मैथिली एक्सप्रेस चैनल के सब्सक्राइब करू और घंटा के दबाबू। आ घंटा के दबाबू टन से करके, ठीक है? तो दुनू गोटा हमे हाथ जोड़ के प्रणाम करै छी, हाथ जोड़े ठीक से, बाय बाय।